अवलम्ब मतलब अहूँ सब जातिवाद मानै छियै? हम नहि मानै छियै, किएकि हम छोट जाति छियै तऽ हम कोनो समारोहमे लायक नहि छियै, हम कोनो भजन लायक नहि, हमरा मतलब कतहु मञ्च भेटत नहि, अच्छा मञ्च भेट सकैए, किएकि एतऽ वएह चन वर्ण विभेद होइ छै ने। जय मिथिला, हम राधा मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज। बता दिए फेर आयल छी मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो। आइ दोसर दिन फेर ई विश्वास दिए नहीं छला कि हम अश्लील गीत नहीं देब, एहन स्टूडियो में रिकॉर्डिंग नहीं करवायब, तो आइ जांच कर आयल छी और आवाज बड़ा बढ़िया लगैया। देखै छी अंदर आबि कऽ बात करै छी और विशेष गीतो सुनब और ते कैमरामैन सहयोगी छथि एतऽ हमरा साथ में। जी तनी अपने बंद करबेबै 2 मिनट ले। हाँ हाँ जरूर जरूर कहियौ। जी आइ अपने गीत रिकॉर्डिंग करवा रहल छियै, कथी संदर्भ? ई पारम्परिक गीत छै, तऽ ओकरे रिकॉर्डिंग भऽ रहल छै एखन। नीक गीत छै। एतऽ अनिल भाई सेहो छथि, अश्लीलता बंद भऽ गेलखिन। हाँ, मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियोमे जे अश्लीलता पूरा बंद भऽ गेल और हमर कलाकार लोकनि जे आयल छथिन अखन मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो कोतवाली चौक दुर्गा मंदिरके बगलमे अछि और अखन हम मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियोसँ हम भाईजीके संगे न्यूजके संगे जुड़ल छी और बहुत सुन्दर मिथिलाके जे पारम्परिक गीत नाद, एहिसँ पहिले जे अश्लील वाला रिकॉर्डिंग सब होइ छल पूरा बंद कऽ देलहुँ पूरा तरहसँ और बहुत हिनका न्यूजके माध्यमसँ मिथिलाके बहुत रास कलाकार लोकनि सब मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियोमे अपन गीत रिकॉर्डिंग करऽके लेल आबै छथिन। एहि क्रममे रिकॉर्डिंगके क्रममे मिथिलाञ्चलके बहुत गरीब कलाकार जकरा कहल जाय, बहुत नीक और गरीब कलाकार मास्टरो छथिन और गरीब कलाकार छथिन पूजा रानी जी अपने सबके बीच में उपस्थित छथिन और हुनका रिकॉर्डिंग अपने सब देखियौ न्यूज के माध्यम से अपने सब। रिकॉर्डिंग के अंदर हम जा सकै छी, अंदर में हुनका से बात। अनिल भाई ते और मुरारी भाई से सेहो बात भेल और अंदर में पूजा रानी गायक छथिन ते गीत स्टूडियो में छथिन और हिनको से जाके बात करब और सहयोगी तहन साथ हेता और तनी पास हेता। अवलम्ब हमारे। और हमरा साथ एतऽ कलाकार छथिन, नाम भेल अहाँके? पूजा रानी जी। अपने केहन गीत गाबि रहल छी? जी हम जहियासँ गौलहुँ तहियासँ पारम्परिक गीत गौलहुँ और आगो जे काज करब मिथिला मैथिलीके लेल हमेशा काज करै छी। हम मंचोपर जे काज करै छी अश्लील नहि रहै अछि हमर गीत और हमेशा पारम्परिक गीत सब गबै छी। शादी विवाह उपनयन जनउ जाहिमे होइ छै सब काज करै छी और खास कऽ हम भजन जागरण भक्तिमय प्रोग्राम करै छी। जी एखन हम आइ से किछु दिन रिकॉर्डिंगोमे रिकॉर्डिंगो जे हम अहाँ सब सुनबै मधुर मिथिला म्यूजिक जे छै ओहि चैनल पर जतेक भी गीत सुनबै अहाँ सब गोटे अहाँ सबके सबटा पारम्परिक भेटत और हमरा आवाजमे खास कऽ भक्तिमय प्रस्तुति ज्यादा मिलत। जी स्टूडियो तेहन छै तेना विभिन्न स्टूडियो होइ छै तऽ ई आबै छथिन कलाकार तऽ पाइयो लऽ लै छै, गीतो नहि बढ़िआँ बनबै छै, ई स्टूडियो एहन? हम तऽ जहियासँ काज केलहुँ हमरा बहुत नीक लागल और रहलै पैसाके बात तऽ हम पैसासँ रिलेटेड कहियो एतऽ हमरा हिसाब बारीसँ नहि मतलब यऽ। हम गाना गेलहुँ अपना पहचानके खातिर एतऽ आबिकऽ कि हमरा मिथिलाञ्चलमे पहचान मिलए, लेकिन एतऽ तऽ बहुत राजनीतिक छै खास कऽ कलाकारी लाइनमे और सबसँ बड़का बात एतऽ जातिवाद छै। मतलब अहूँ सब जातिवाद मानै छियै? हम नहि मानै छियै, किएकि हम छोट जाति छियै तऽ हम कोनो समारोहमे लायक नहि छियै, हम कोनो भजन लायक नहि, हमरा मतलब कतहु मञ्च भेटत नहि, अच्छा मञ्च भेट सकैए, किएकि एतऽ वएह चन वर्ण विभेद होइ छै ने से जेना पहिले काला गोरा अयलै तकर बाद जातिवाद अयलै तऽ इएह बात छै। आओर मिथिलाञ्चलमे मिथिला राज्य तहिये हम चाहब जहिया ई चीज खतम भऽ जेतै। मतलब अहाँके तहन हमे जातिवाद समाप्त हेतै तहने अहाँके मिथिला राज्य चाही? हँ, किएकि मिथिलामे डोमोके अहाँ मैथिलानिए कहि कऽ, ई नहि कि हमसभ मैथिल ब्राह्मण छी मैथिल राजपूत, मैथिल डोम कहियौ, मैथिल चमार कहियौ, मैथिल पासवान कहियौ, मैथिल राजपूत कहियौ, तखने एहने, किएकि बिहारीमे तऽ कोनो हम बिहारी छी तऽ सभगोटे कहै छै ने कि हम बिहारी छी, हम यू पी के हैं तऽ ई नहि कहै कि हम फन्ना छी। हँ, लेकिन अगर मिथिलाके छी तऽ हम मैथिली, हम मैथिलानी छी तऽ हम सब छी, सबसँ बड़का कोनो जाति वर्ण छोड़िके हम मैथिलानी छी। एखन अपने कथी शूट कऽ रहल छलियै? हम अखन रिकॉर्डिंग करबा रहल छलहुँ हेँ, माँ भगवतीके भजन छलैए जगदम्ब अहीं, जिनका बहुत बहुत मतलब कलाकार सब गौने छथिन, तऽ कोशिश केलहुँ जे हमहूँ गाबी एहि गीतके। दू लाइन तनी कहबै। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर हे माई अहाँ बिनु आस ककर, जगदम्ब अहीं अवलम्ब हमर हे माई अहाँ बिनु आस दोष ककर। पर हमर अहिना भाव विभोर रहैए आओर समस्त कलाकार ई गीतके गबै छथिन। आओर सही बात छै, माँ जगदम्बके बिना कोनो आस नहि अछि, ओ जन्म दै वाली माँ हो या शेरा वाली माँ। तऽ अहाँ अपन आदर्श किनका मानै छियै? आदर्श आदर्श मिथिलामे ज्यादा पूनम दीदीके मानै छी हम अपन आदर्श, आओर हुनकरे गीत हम गाबै छी ज्यादा। जी, तहियो अखन भगवती जी तैयो अश्लीलता पर काम नहि ने करबै? अश्लीलता पर नहि केलहुँ हन आ नहि करब। जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहूँके राघव भैया।